नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जनवादी संविधान बनाब के सपना नहीं देखा कांग्रेस के महामंत्री सिंह के सुझाव। विवाद मिलाव फागुन महीना धरि तक के लेल समय देल गेल। आंतरिक पर्यटन के वृद्धि कयला बाद मात्र नेपालक पर्यटन क्षेत्र फस्टायत बिष्ट के कहब। जनता के संविधान बना नहीं सकल त फेर से आंदोलन में जायब गजुरेलक चेतावनी। आ सर्लाहीक लेखापढ़ी कानून व्यवसायी सब आइ से कलम बंद क आंदोलन में उतरल। नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाश मान सिंह सत्तारूढ़ एकीकृत नेकपा माओवादी शांति प्रक्रिया समाप्त कर के आ संविधान जारी नहीं कर के षड्यंत्र कर रहल आरोप लगेने अछि। नेपाल प्रेस यूनियन पर्सा आ वीरगंज में आइ भोर केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में ओ माओवादी विभिन्न बाधा अड़चन खड़ा क क देश के गंभीर संकट में धकेल रहल आरोप लगेने अछि। महामंत्री सिंह एकीकृत नेकपा माओवादी के कारण संविधान लिखा के आ शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंच नहीं सकल दावा समेत केने अछि। एकीकृत नेकपा माओवादी दल सब बीच भेल 7 बुंदे सहमति अनुसार ईमानदार भकल लागल त शांति संविधान समय में निष्कर्ष में पहुंचत बतौने छलैत। माओवादी चाहने सन जनवादी संविधान नेपाल में बनल नहीं सकत कहैत तेहन दिवास स्वप्न नहीं देख वो सुझाव समेत देने छलैत। नया संविधानक अंतर्वस्तु में रहल विवाद मिलाव फाल्गुन महीना धरि तक लेल समय देल गेल अछि। संविधान सभा कार्य व्यवस्था परामर्श समिति के भोर बैसल बैसार से फागुन महीना धरि में सब विषय समाधान कर के आंतरिक कार्यतालिका तैयार कयल गेल एमाले मुख्य सचेतक भीम आचार्य जानकारी देने अछि। सहमतिक लेल कहैत संवैधानिक समिति आग्रह कयने 10 दिनक समय थप कयल गेल आचार्य बतौने अछि। एहिसँ पहिने फाल्गुन 20 गते धरि संवैधानिक समिति सब विवाद समाधान कर के आंतरिक कार्यतालिका रहला बादो समय समाप्त भेला बाद फाल्गुन महीना धरि तक के लेल समय लंबियाओल गेल अछि। बेर बेर कार्यतालिका फेरबदल कयल गेला बादो संविधान लेखन के काज में प्रगति होबय नहि सकल छोड़ दलक नेता सब आपत्ति जनौने छल। भावी संविधानक शासकीय स्वरूप, राज्य पुनर्संरचना, न्याय प्रणाली लगायत कयौ विषय में सहमति जुटल नहि सकल अछि। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री लोकेन्द्र विष्ट आंतरिक पर्यटन के वृद्धि कयला बाद मात्र नेपालक पर्यटन क्षेत्र फस्टायत बतौने अछि। विस्तार भेल सुकेटार विमानस्थल के विष्ट सुकेटार में भेल कार्यक्रम में वो एहन बात बतौने अछि। आंतरिक पर्यटन के विकास नहीं होबय धरि बाह्य पर्यटन के विकास होबय नहीं सकत कहैत मंत्री विष्ट ताप्लेजुङ के मुख्य पर्यटकीय स्थल सब पाथीभरा मंदिर, कंचनजंगा हिमाल आ निम्बू पोखरी लगायत समग्र ताप्लेजुङ के अन्य जिला संग परिचित कराबऽ पड़त बतबैत अपन तरफ से ताहि के लेल ताप्लेजुङ के सकधरि सहयोग करऽ पड़ब बतौने छलैत। एकीकृत नेकपा माओवादी के सचिव सीपी गजुरेल जनता के संविधान बनल नहीं सकल त फेर से आंदोलन में जाय के चेतावनी देने अछि। जन सरकार आ जनमुक्ति विघटन भेला बादो नया संविधान बनय में आशावादी रहल बतबैत ओ 45 लाख युवा सब विदेश में पहुंचल अवस्था में युवा सबके रोजगारी द स्वरोजगारी बनाबऽ पड़त बतौने छलखिन। गजुरेल आब बनय संविधान सम्पूर्ण जनता के समस्या के समेटऽ पड़त जोर देने छलैत। आइ सिन्धुलीमाढ़ी में भेल जनता संग सभासद भेटघाट कार्यक्रम में कांग्रेस आ एमाले अपन अपन अड़ा नहीं छोड़ला के कारण संविधान बनल नहीं सकल वो आरोप समेत लगौने छलैत। सर्लाहीक लेखापढ़ी कानून व्यवसायी सब आइ से कलम बंद क क आंदोलन में उतरल अछि। ओ सब कर्मचारी सब विभिन्न बहाना में आम सेवाग्राही सबके कामकाज नहीं केने कहैत जिला मालपोत कार्यालय में धरना समेत देने छल। मालपोत कार्यालय के कर्मचारी सब प्रक्रिया आ कागज पत्र पहुंचल काम सब सेहो नहीं क अनावश्यक रकम मांग क हड़ान क रहल कहैत कलम बंद क क आंदोलन में उतरब बाध्य भेल लेखापढ़ी कानून व्यवसायी संघ सर्लाही के अध्यक्ष राजकिशोर झा जानकारी देने छथि। मालपोतक कर्मचारी सब प्रक्रिया पूरा भेल काज में समेत 50 रुपैया से ऊपर रकम असूल केने सेवाग्राही सब उपराग व्यक्त केने अछि। महोत्तरीक हतिसरवा में बीतल राति भेल अगिलगी में 3 लाख बराबर के क्षति भेल अछि। हतिसरवा 5 मजरा निवासी अब्दुल अंसारी के घर में खाना बना रहल समय पसरल आगि से स्थानीय ताहिर अंसारी, नैमुद्दीन अंसारी, नोतनी अंसारी, रब्दुल अंसारी के घर में लागल आगि से घर में रहल लता कपड़ा खाद्यान्न सामग्री जरि क नष्ट भेला बाद करीब 3 लाख बराबर के क्षति भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। आगि के पुलिस स्थानीय बासिन्दा के सहयोग में नियंत्रण में लेल गेल पुलिस जनौलक अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई शांति प्रक्रिया संविधान निर्माण में अवरोध पहुंचाबय प्रतिगामी शक्ति सब सक्रिय भ रहल आरोप लगेने अछि। जेठ 14 गते भीतर कोनो हालत में संविधान जारी हेतैक उल्लेख करैत प्रतिगामी शक्ति सब एहि प्रकारक मनोकांक्षा कोनो हालत में पूरा नहि हेतैक भट्टराई के कहब छलनि। प्युठान में आयोजन सभा के संबोधित करैत प्रतिगामी सभक संपूर्ण षड्यंत्र के पार करैत जेठ 14 गते भीतर संविधान जारी करऽ के प्रधानमंत्री भट्टराई प्रतिबद्धता व्यक्त कयने छलथि। सेना समायोजन सहितक विषय में दल सब बीच विगत किछु दिन से गंभीर विमर्श भ रहल उल्लेख करैत दल सब बीचक विवाद अविलंब समाप्त भ जेतैक प्रधानमंत्री के विश्वास छलनि। सरकार शांति, संविधान, सुशासन आ समृद्धि के लेल प्राथमिकता में राखि क आगू बढ़ि रहल अछि भट्टराई के दावा छलनि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी क्षेत्र नंबर 5 के क्षेत्रीय अधिवेशन सम्पन्न भेल अछि। अधिवेशन से क्षेत्रीय अध्यक्ष में बिंदेश्वर यादव, राष्ट्रीय परिषद सदस्य में अनिता यादव, महाधिवेशन प्रतिनिधि में रामेश्वर पूर्वे, धीरेन्द्र मिश्र, अरुणा नायक, परम देवी महरा, कोशिला देवी यादव चयन भेल अछि। तहिना जिला अधिवेशन प्रतिनिधि में रामकिशन कापड़, चंद्र मोहन, संतोष शाह, बीना देवी यादव, रामतोला देवी गडरी, श्याम सुंदर मंडल, श्रीदेव झा, फातिमा खातून आ क्षेत्रीय कार्य समिति सदस्य में रामबाबू यादव, जयनाथ ठाकुर, सिया शरण यादव, राम इकबाल मंडल, राम नारायण शर्मा, नवल किशोर यादव, सुरेश यादव, बिंदेश्वर यादव, राम कुमारी ठाकुर आ जोगेन्द्र शाह निर्वाचित भेल अछि। सरकारक तरफ से उपलब्ध करायल जाय वाला गहूमक बिया सँ नीक खेती नहि भेलाक कारणे किसान सब चिंतित बनल अछि। किसान सभक अनुसार सरकारी बिया सँ अधिक घरेलू बिया में नीक गहूमक खेती भेल छैक। धनुषाक बनैनिया गामक किसान सब एहि प्रकारक पीड़ा भोगैत आबि रहल छथि। ओहि गामक किसान सभक अनुसार सरकारी बिया काज नहि लागला अवस्था में पहुंच गेल अछि। बनैनिया के कृषक कारी यादव के अनुसार घरेलू बिया रोपलाक बाद नीक खेती भेल छैक। एहि समस्या के विषय में किसान सब कार्यालय में शिकायत कयला बादो कार्यालय कोनो प्रकारक उत्सुकता नहि देखौने यादव बतौने छलखिन। कृषि विभिजन कार्यालय 45 रुपया किलो गहूमक बिया बिक्री कयने रहै कृषि समूह सबके एहि मूल्य में 25% छूट देल गेल छल। समावेशीकरण के आवाज सब क्षेत्र में उठि रहल समय 208 सँ बेसी सामुदायिक रेडियो सभक छाता संगठन सामुदायिक रेडियो प्रसारक संघ अकड़ायब अपना के समावेशी बनाबऽ के लेल सुझाव संकलन करऽ के काज तीव्र कयने अछि। किछु महीना पूर्व वीरगंज में सम्पन्न अकड़ायब के साधारण सभा मधेसी समावेशीकरण के संबोधन करऽ संघक पश्चिमांचल उपाध्यक्ष मोहन चपागाई के संयोजकत्व में गठन कयने कार्यदल सुझाव संकलन करऽ के काज शुरू कयने अछि। मधेशक विभिन्न जिला में सुझाव संकलन करऽ के क्रम में आइ सिरहा के लहान में सिरहा, सप्तरी आ उदयपुर जिला के सामुदायिक रेडियो के संचालक सब बीच छलफल कार्यक्रम कयल गेल अछि। सिरहा के सनैठा गांधी सब में भोज के विषय के लऽ कऽ विवाद भेलाक बाद भेल झड़प में एक गोटे के मृत्यु भेल तऽ अन्य 12 गोटे सँ बेसी व्यक्ति घायल भेल अछि। सनैठा गांधी सब वार्ड नंबर 8 के 50 वर्षक अमित लाल यादव के इलाजक लेल लाइव रहल समय बाटे में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देलक अछि। स्थानीय विशुनदेव यादव के बेटी के विवाहक भोज के विषय में आपसी विवाद बढ़लाक बाद भेल झड़प में यादव के मृत्यु भेल अछि। मारपीट में संलग्न भेल आरोप में जिला प्रहरी कार्यालय सिरहा 6 गोटे के पकड़ाव कऽ अनुसंधान कऽ रहल अछि। 15 दिनमा मिथिला माध्यमिक परिक्रमा अंतर्गत आइ मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब सतोखर सँ औढ़ी पहुंचल अछि। धनुषा के ठेरा कचुरी सँ उठल डोला सहित शुरू भेल परिक्रमा पहिल रात्रि विश्राम हनुमान नगर, दोसर हरैन, तेसर कलानेश्वर गिरिजा स्थान, मटिहानी, जलेश्वर, मरई, ध्रुव कुंड, कंचन वन, पर्वत्ता, धनुषा धाम, सतोखर होइत आइ औढ़ी पहुंच कऽ आइ रात्रि में विश्राम करत। एकरा बाद काल्हि भिनसर औढ़ी सँ डोला सहित भक्तजन सब करुणा के लेल प्रस्थान करता। एकरा बाद क्रमश कलना बिजौल होइत 25 गते साँझ जनकपुर आबि कऽ 26 गते जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा करैत जनकपुर में होली मनाओल जाय धनुषा के ठेरा कचुरी स्थान के महंत नवल किशोर शरण जानकारी देने छथि। परिक्रमा में नेपाल भारत के लाखों भक्तजन सबके उत्साहजनक सहभागिता रहल अछि। परिक्रमा में भक्तजन सबके रात्रि रूप में विश्राम करऽ वाला स्थान सब में भव्य रूप में मेला लगाबैत आबि रहल अछि। परिक्रमा में सहभागी सबके लेल विभिन्न गामक बासिन्दा सब खान पानि जारन सहितक सब सामान सब निःशुल्क उपलब्ध करबैत आबि रहल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। मुख्य समाचार अंत में एक बेर फेर सँ। जनवादी संविधान बनाबऽ के सपना नहीं देखा कांग्रेसक महामंत्री सिंह के सुझाव। विवाद मिलाव फागुन महीना धरि तक के लेल समय देल गेल। आंतरिक पर्यटन के वृद्धि कला बाद मात्र नेपालक पर्यटन क्षेत्र फस्टायत विष्ट के कहब। जनता के संविधान बन नहीं सकल त फेर से आंदोलन में जायब गजुरक चेतावनी। सर्लाही के लेखा पढ़ी कानूनी व्यवसायी सब आइ से कलम बंद कऽ आंदोलन में उतरल। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी सबकी मन माफी खत्म बात ऐसा सुनू। जानकी सबकी मन माफी खत्म बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।